सब हमरा गांव के कोई छिट्टी नहीं ले हबा। सब कहत रहे है कि छिट्टी नहीं नीमन भी नहीं है। दोसर गांव में जाय छी तो तुरंते छिट्टी बिका जाय हबा। देखे छी अगले गांव में केना है। ये छिट्टी ले जाय जाबिए 4-5 गो घर हेल गेली कतो नहीं एकोटा छिट्टी बेकायल ग। पता नहीं गांव के आदमी सब छैठो करे है कि नहीं करे है। देखे छी आगा गांव में भीतर जाके कनका लाओ ना लो ना सब सामान लेके आए। ठीक है जा गमछा ले लाओ तो गमछा गमछा लेने आओ ना जल्दी। वाह है भाई एनिया पर त किनका एनिया बाबा लो जाओ तनका छिटी ई धराबा त छिटी यार धराबा ला हम बाजार। ए सुन ना सुन तनका बैठ ना। कौन छिटी लेबा? छिटी हां नहीं लेबो हमरा किना गेल। ए तोरा अपन आदमी जान के ना सस्ते में the देबै। देख ना 4-5 गो छिटी में से सब में से की पसंद पड़े छै तोरा? पसंद ए पसंद हम काला करू, हम ल लेले छी छिटी। ए ढकिया ल लेने था त सुपली नहीं आवा लेने लाना भला ना सुपली लाना ना बोहनियो नहीं घाट बोहनियो नहीं। तोरा गर्दन काट देबा तू। हां गर्दन काट देबा। ए दे कहां कट लिएगा भाई? बोहनी नहीं भेली ललन लागो। नहीं बोहनी नहीं भेली त तू हमर गर्दन काट के बोहनी करबा। नहीं ले छी हम बाजार से लिया। ए सुन ना सुन सुपली ने त ढकिया त तोरा लीही पड़त। जा लीही पड़तै काला तोरा बाप के नौकर छियो। बाप के नौकर ने तू हमर गारहक छा। तो जकरा दूरा पर हम छिट्टी धर दै छी ओकरा लेबही टा पड़े है। है एना केना लेबे पड़ती? बाप के जिरा से तोरा से लेबे पड़ती। हम नहीं होते बात करे। ए नहीं लेबे छिट्टी सुपली नहीं देले ले ना त चीर के सुखाला धा देबू। सारी कोन व्यापारी है जबरदस्ती कहै छली अला कत जाय छली कत फंस गेली। ए कथी सोच रहल छे? लेबे पड़तो त लेबे पड़तो। निकाल 500 रुपया। 500 500 में दै छहो? हां 500 में दै छी। मर दे 500 में। हम त गांव के बाजार से 200 में ले लिया। तोरा ली पड़तो त ली पड़तो। तू धरे ले के रे नहीं लेके छलो त। ए जबरदस्ती धरवा लेबू त हम धरे लिया। जबरदस्ती एहि लका हमर नियम है के कतो हम धारबे त ओकरा लीही पड़ते। ली पड़तै। हाँ। एक मिनट एक मिनट बर्ची ला के त भीची छियो ना तब लीही पड़तो। ला त के बर्ची ला त आता करी गेले सार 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 कथि भेल का के इमा काई को जा हला कैले छी? नहीं इमा कोई कोन है ले बर्ची रख देगा। कभियो कोई आते हमरा हाथे मरते। सीधा पबनी पबनी रख देबी जो तू घर में बिन काम के लब लब कैलक। कत रह गेली नंदनी कभी से ये अभी है अति कि नहीं अतै। ए वायले आ ना जल्दी। अरे सुन ना कथि भेल? भैया से ढोआ मांगली त नहीं देलक। नहीं देलक? ढोआ नहीं देलक कि दे अहाँ मोबाइल के ग्लास कथि से लगबै? अब हमरा कथि कहै छी अहाँ जानबा भैया जानते। ओकर एते हिम्मत ढौआ नहीं देलकी। बुझी छी कंजूस ही नहीं केहन कंजूस के घर में हमरा बियाह कर देलकी। हमर बाऊ मतारी फूटल नसीब छली हमर। एगो ग्लास लगावे लागी ढौआ नहीं देलकी। कहू त कंजूसियत त भैया के पहचान है। कंजूसी ओकर पहचान है ना। चलू आई घर दूध के दूध पानी के पानी ओकरा क दै छी आई की चलू। नामो ढकले रहा आ बुद्धियो ढकले। सही बात। हे ढकिया हमर लेबै त पबनी हेत सूद हे पबनी हेत सूद सूद। ढकिया हम बेचै छियै कूद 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 कूद। हे हम ढकिया हम बेचै छियै कूद कूद। ए सुनू ना किनका ढकिया धराउ त। ढकिया धरा दो यहाँ ने। हां बड भारी लागि धराउ धराउ। आ तनका बैठू त बैठू ना। आराम से बैठू। अब बैठू ना किनका देखू ना। रंग बिरंग के ढकिया है। हाँ तो रंग बिरंग के तो हब तो हम कथी करू? कर के कथी है पसंद कर लू आ ल लू। ल लू सीधे केना ल लू? कते में दै छियै? ओना तो महंगा है लेकिन अहाँ सुंदर छी ने अहाँ ले ले 1000 है। गे माय गे 1000 में? है भौजी अहाँ पागल छियै? 1000 में लत जब त अहाँ के भैया मारे जा। हां हम नहीं पूछी छी से हां नहीं लेबे हम। नहीं लेब नहीं लेब ते अहाँ धरैले कैला? अहाँ बाप के बपौटी चलैया। कहै छी जे से नहीं बोलू। अहाँ कहलियै तब ना रखा दू त रखा देलियै। उ बात नहीं होय है। हमर ढकिया जे गारहक उतार देलकै ओकरा लेबही पड़े है। जा हंस के लो या कान के लो। है हम नहीं लेबी। अहाँ कथि का लेबै? नहीं लेबै। नहीं लेबै। आ कथि का लेबै? लेबही पड़त अहाँ के। कथि जबरदस्ती चली है? हां एक अहाँ एक तो कहली उतरवा दू उतरवा देली। बैठू बैठ रहली सुपा देखू देख लेली। अब अहाँ जबरदस्ती कहै छी लिए लागी ओकरो अहाँ के धक चली आइया। हमर रंगदारी चले है, अहाँके लेबही पड़त तऽ लेबही करत। हमरा 1000 दू अभी दू। ए 1000 दू कथी अहाँके बाप कमा के हमरा देले हबा? ए हमरा तक तऽ ठीक छी, हमरा बाप पर जायब तऽ 1000 के छिट्टी 5000 में लै पड़त। ई छिट्टी वो 5000 के, ई छिट्टी हम 5 रुपया में नहीं लेब। हमर भैया के चिन्ह ढक लेला के गांव के डोन है। उ डॉन हो? डॉन नहीं त डॉन हो ना त हम महा डॉन छी। अहाँ लेब कि नहीं लेब छिट्टी? अच्छा, लालू हम छिट्टी। ई मोबाइल लो, अहाँ छिट्टी ल जा। छोड़ मोबाइल। ए, पागल का। चल हो गया। भाई गेले जो बच गेले न त आइ तोहर मोबाइल छिना जितो। कोटा छिट्टी नहीं बिकेले, देखे छी गांव में आगा।